नमस्कार, समदिया देख रहल छी अपने लोकनि। हम छी अक्षय। सगर बिहार सहित मिथिला प्रक्षेत्र पछिला किछु दिनसँ हार गलाबऽवला जाड़सँ परेशान अछि, वा एना कही जे समुच्चा बिहारमे औसतन 3 सँ 8 किलोमीटर प्रति घंटाक रफ्तारसँ चलि रहल पछवा हवा कनकनी बढ़ा कऽ रखने अछि। आ मौसम विभागक मानी तऽ एहि कनकनीसँ बिहार सहित मिथिलावासीके एखन त्राण भेटऽवला नहि अछि। मने एकरा एना बुझल जाय जे मौसम विभागक अनुसार अगला 11 जनवरी धरि अहिना ठंडी बनल रहबाक संभावना अछि। आईएमडी एकटा पूर्वानुमान में कहलक अछि जे अगला 2 से 3 दिन धरि राज्यक न्यूनतम तापमान में 2 से 3 डिग्री सेल्सियस के और कमी दर्ज कयल जायत आ राज्य भरि में अगला किछु दिन धरि कुहेस लागल रहि सकैए। संगहि सर्द पछवा हवासँ सेहो एखन त्राण भेटबाक उम्मीद नहि अछि। जनतब दी जे एहिके लऽ कऽ आईएमडी बिहारक 24टा जिलाक लेल 11 जनवरी धरि एकटा अलर्ट सेहो जारी केलक अछि, जाहिमे राज्यक पश्चिम चंपारण, पूर्वी चंपारण, शिवहर, सीतामढ़ी, गोपालगंज, सिवान, सारण, मुजफ्फरपुर, वैशाली, मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, सुपौल, अररिया, किशनगंज, पूर्णिया, मधेपुरा, कटिहार, सहरसा, खगड़िया, भागलपुर, बांका, मुंगेर आ जमुई जिला शामिल अछि। एम्हर पटना मौसम विज्ञान केंद्र जनौलक अछि जे बिहार में पछिला किछु दिन से विजिबिलिटी 50 से 150 के बीच दर्ज कयल जा रहल अछि, जे अत्यंत कम छै। आईएमडी द्वारा जारी आंकड़ाक मुताबिक बिहारक किछु जिला में तऽ विजिबिलिटी अहियो से कम रिकॉर्ड भेल अछि। सीतामढ़ी, मुजफ्फरपुर, पटना, गया, पूर्णिया आ भागलपुर सहित कतेको जिला में खतरनाक लेवलक धुएन देखल गेल। आईएमडी पटना इहो अनुमान लगौलक अछि जे मौसमी दिशा में बदलाव अयलासँ बिहारक तापमान में 4 डिग्री धरि कमी आबि सकैत अछि। एहन में लोक के सतर्क रहबाक आवश्यकता छै। मौसम मारिक असर यातायात पर सेहो देखल जा रहल अछि। एक दिस जतऽ बिहारक लगभग ट्रेन अपन नियमित समयसँ विलम्बसँ चलि रहल अछि, तऽ ओतहि दरभंगा आओर पटना एयरपोर्ट पर विमान सेवा सेहो एहि मौसमक मारिक कारणे प्रभावित देखल जा रहल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबके पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोक अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद।